गोर लगै छियै। की बात ले ले गोरे छोड़ेगा। असगर कतऽ छोड़ै छियनि एखन? नहीं माँ, ये गोर लगै छियै। असगर नहि छोड़ै ये छियनि। सब दिन बुझी जाया ये। लव कुश के उपनयन छै, जाइ छियै धोती किनै लए। देतै के चुनल देतै? नहि, दिने दिन कऽ। के देतै। हमर बौआ सब क्षमा। दिन हमर बौआ दिन दिन छै, के क्षमा। अन्दर मुरारी बाबू ऋषि देलकै। अपने तम कहाँ एलै हँ? सब आयल छै, हम हमहूँ जाइ आयल छियै। अरे, मुरारी हो। हमहूँ एलियै, हमहूँ बा। के? हम एलियै हम। हाँ, दिन हैया मुरारी। हैया, हाँ, हैया छियै कात। के छियौ? मुरारी। मुरारी? हाँ। ऋषियो छै? हाँ, ओ एलै। हँ, तब आ पप्पा नहि एलो हँ? पापा आयल पप्पो छै एलखिन। विदेशसँ। पप्पो आयल पप्पा छथिन। कतऽ विदेश जेतै यार? हाँ, तब मतलब माथड़ी करेगा, बुझलो बात आ नहि बुझा दिया। आ हम तऽ नौकरी छोड़ि देलियै हिनका चक्करमे। हँ, किया? ई कहलकै मास्टर जे सब दिन छुट्टिए करबी तऽ पैसा कतऽसँ बनतौ? हाँ, देखाया तऽ अहाँ नहि जाइ छै, ओ जाइ छै जे देखेगा, सुमनो कन्याके देखाया। तऽ ई कहलखिन जे हमरा एहिठाम अहाँ हिनका खेनाइ पिनाइ बनबऽ पड़ै छलै हमरा ने, तऽ रोज छुट्टी नहि ने दैतै, तऽ बन्द कए देलियै। कहलियै हमर कहलियै साउस मरतै हम नहीं जोइन नहीं, अदर बदर नहीं बोलो, खराब शब्द नहीं बोलो। अब कहने निक लोग बनिएगा, समझ कर हाँ बताइएगा। हाँ, दुगो बदली होते जाता है। तऽ हम हाँ, अब ऋषि के ओ ऋषि कन्या तैयारी में के आता है, तकर तैयारी पापा के करिए, गए तकर बुझाइए। फोन केलहुँ। की? एगो समय पापा के फेर जाय पड़तै। किया? तू की हाँ करै? बउआ के बजेगा, ऋषि के तैयारी करिए, घी। ओकरो कन्या के पालन पोषण करिए, सब सब बुझाइए। अब भाषण नहीं दिए, समझिनो बुझी जाया। घी तऽ कहाँ कहलकै? रखने छै कको पापा के, थोड़ा बुढ़िया वाले पापा के रास्ते में छै, पापा कहीं गई ई की छियै बौआ रो? हाँ, ठंडा ठंडा छियै, पेट ठंडा करे अहाँके। जे कल्पना से हम करेगा। लड़की केहन छै से सब पुछलियै? फोटो दे देखबै। देलक।